जे जे पूछतनि बतिया बताउ पहुना, जे जे पूछतनि बतिया। कहू साँची साँची किछु ना छुपाउ पहुना, अरे जे जे पूछतनि बतिया बताउ पहुना। नमस्कार, प्रणाम और विवाह पंचमी के बहुत रास शुभकामना समस्त मिथिलावासी के। और अपने सबके सूचित करी जे 25/11/2025 के आबि रहल छी हमसब बैरमपुर। बहुत बहुत आभार समस्त बैरमपुर ग्रामवासी के। श्री श्री 108 राम जानकी मंदिर स्थान में जे भव्य विवाह पंचमी के आयोजन भऽ रहल अछि बैरमपुर बिरौल दरभंगा में, अपने सब भक्तगण से आग्रह जे आबी और ई सुंदर सन महोत्सव के अवलोकन करी। बहुत बहुत हृदय से आभार, प्रणाम। महामंडलेश्वर स्वामी श्री राम सुमिरन दास जी महाराज के जे उनका कर कमल से भऽ रहल छै, उनकर आशीर्वादक प्रतिफल में सुंदर सन महोत्सव भऽ रहल छै। अपने सब भक्तगण से आग्रह जे पहुँची और आनंद उठाबी। धन्यवाद।